खीर खाय लए थारी देबा, दूध पियै लए पारी देबा। खीर खाय लए थारी देबा, दूध पियै लए पारी देबा। हो देबा, हो देबा गरमा गरमा नित ढार। बरहम बाबा हमरो करा द बिया। ए बरहम बाबा, अहाँ तऽ सब पर नजर फेरै छियै, एक नजर हमरो पर अहाँ देखियौ, एक नजर देख लियौ हमरो। एहि बच्चा पर देखियौ एक नजर। सबके बियाह होय है, हमरे बियाह रुकल या। हमरा गतरी के जतेक छौड़ा मारे छल सबके बियाह भऽ गेलै। बरहम बाबा, एकेटा कुमार बार गाँव में हमी बेठुल्ला जकाँ बौआइत रहै छी। कते दुख अहाँके हम सुनाउ, कते अपन दुख सुनाउ अहाँके। अरे पूरा लगन बीतल जाइ छै, की कहू अहाँके बाबा। अरे पूरा लगन अब बीतल जाइए, देहो हमारा सूखल जाइए। पूरा लगन अब बीतल जाइए, देहो हमारा सूखल जाइए। रात रात भर नहीं नींदो हुआ, नींदो हुआ, नींदो हुआ। बरहम बाबा हमरा कनिया चाही, बरहम बाबा हमरा कनिया चाही, बरहम बाबा हमरा कनिया चाही, बरहम बाबा हमरा कनिया चाही। बाबा किया हमरा से नाराज छी, किया नाराज छी? खा बाबू। हाँ सरकार। अपने गांव समाज में एकटा नीक लड़का हेतै हमरा लड़की योग। हाँ किया नहीं, अहाँ जे अपने आज्ञा देलियै हन, जरूर एक से एक लड़का हमरा गांव में छै चुनापुर में। कहियो तो देखियो हम लाइन लगा दै छै लड़का के। अपने जे छै से एकटा दूटा लड़का जे छै हमरा देखेबै ने तऽ पसन्द भए जेतै तऽ किया आगाँ नहि, किया नहि? कार्यक्रम कयल जेतै। हाँ, अपने तऽ आज्ञा देलियै हन तऽ जरूर एहिमे हम कोशिश करबै। चलू। ओम श्री सूर्य देवाय नमः। ओम श्री सूर्य देवाय, सूर्य देवाय नमः। तोरा ओम श्री सूर्य देवाय। के सारे साल के बेटा रे, रे चुनाव तो ओ हो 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 हो, मनसुखा काका तू हो। रौही की तोरा घर में सीकी मारबो सरबा एक के पेना की हम ठेना दिखा देबो सीधा। है उतर नीचे। आहाहाहा, काका खिसिया बने, खिसिया बने। देखा हम तो सूर्य देव के हम तो जल चढ़बै छलिए, लेकिन बीच में तू चलि अला तें पड़ि गेला तोरा कपार। रे सरबा रे, रे सूरज देवता के तो जल चढ़बे के तो नीचा चढ़ेबा जमीन में की ऊपर में चढ़ के रहू। आहाहाहा, काका नीचा में जे जल चढ़बै छियै सूर्य देव के तो लोग सब लाइट धऽ दै है, तै के चलते हम ऊपर में आबि कऽ चढ़बै छियै। ऐसे दूगो फायदा है काका हो। आई ऐसे दूगो फायदा छै, की फायदा छै रे? आहा की फायदा है तोरा नहीं मालूम? आय, अरे ऐसे ही फायदा है कि सूर्य भगवान के तो जल तो जल चढ़ जाए, आ दूसरा हमर अल्बेस्टर जे गरमायल रहे भरि दिन में उ ठंडा के ठंडा रहे ऐसे। अरे सरवा उतर नीचा उतर, हम घटक लऽ के एलियौ हन। घटक? हाँ। कहाँ घटक है? वएह देखे छही, जल्दी उतर ने सरवा कहीं के। काका हम अब केना उतरिए एते ऊँच से? तो केना चढ़ लिहन ऊपर रहो? अरे चढ़ैत काल में तऽ 5 गो लोक जाइ छलै तखन कहलियै चढ़ा दै लए, ठेल ठाल के हमरा चढ़ा देलक। अब उ लोक सब है नहीं से हमरा उतारते। रुक रुक रुक, कल सरकार जब तक अपने से सीढ़ी के की जरूरत है? कोनो जरूरी नहीं। हाँ हाँ, कहीं अपने तब लत मारा बे आइयो। अच्छा, अच्छा, आइयो। कोई बात। कहीं अपने उतार दियो, उतार। हाँ, रुक जाओ सरकार, रुक जाओ। हाँ, आराम से, आराम से। हाँ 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 हाँ, भऽ गेल, भऽ गेल। हाँ, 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 हाँ। आ सरकार अहाँ तऽ सीढ़ी के काम कऽ देलियै यौ। इएह सब तऽ गुण छै। अबियो अबियो, जा दियो, जा दियो। पैसा। बैठू बैठू बैठू। बसियो। सरकार गोर लगै छियै। नीके छै। सरकार। हाँ हाँ। इएह भेलै लड़का। इएह भेला? हाँ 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 हाँ। की सब कए रहल छै तू? ये बतबियौ। अरे हम अपना बारे में हम अपने से दऽ दै छी परिचय। अब की करै छै से पता या? भोरे उठलहुँ आ नहा सोना के लोटा में जल भरलहुँ आ पैदल 1 किलोमीटर पीपर गाछ है बाप रे। ओतऽ जाके जल ढारलहुँ। सबसे पहला काम। तकर बाद ओतऽ से दौड़ल एलहुँ, केरा 2 आ दूध मथि के खा लेलहुँ बढ़िया जकाँ, आ फेर उठलहुँ आ लोटा में जल लऽ कऽ भोला बाबा के जाके चढ़ा दै छियै। तकर तकर बाद फेर ओतऽ से एलहुँ तऽ एक गिलास दूध करकरा के पीलहुँ गरमे गरमे आ दूध पीला के बाद हँ धराक सन चलि देलहुँ एकदम लोटा में जल लऽ कऽ ब्रह्म बाबा ने तब तऽ बहुत ब्रह्म बाबा के हम जल चढ़ेलहुँ आ तकर बाद तऽ साँझ के तऽ साँझ बाती होइ कन मैया के गेलहुँ साँझ बाती दऽ देलहुँ आ रौतका बात रहि गेलै रातिमे तऽ ठाकुरबाड़ी में कीर्तन होइते रहै भरि राति हँ। ओतहि गेलहुँ भजन गेलहुँ ओतहि प्रसादी सब खा कऽ अपन चैनसँ रहलहुँ समय बीत गेल। समय बीत गेल। तऽ इएह हमर काम यऽ। अच्छा, अपने इएह सब कए कऽ पूरा दिन बितबै छियै? जी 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 सरकार जी, पूरा दिन एकदम पूजा पाठ में लिंग रहै छी। हँ। आ चाहै छी जिंदगियो भरि हम पूजे पाठ करी। हँ। आ खेनाइ पिनाइ के हमरा कोनो टेंशन नहि। कोनो टेंशन नहि। मंदिर आर पर गेलहुँ पूजा पाठ करै लए तऽ ओतै हलुआ के प्रसादी मिल गेल, खा लेलहुँ आ 2 लोटा पानि पी लेलहुँ। आ नहि भेल ओहिसे पेट भरल हँ। तऽ 3 रुपया वाला जे सरकार पार्ले जी आबै है, हँ। पार्ले जी बिस्कुट के गोतरिया दऽ कऽ लोटा में हँ। आ डुबा डुबा के खा लेलहुँ, पेट भरि लेलहुँ बढ़िया जकाँ। अपने तऽ बिस्कुट खा कऽ प्रसाद खा कऽ दिन काटि लै छी, हमर बचिया के केना गुजर चलतै अहाँ घरमे? चलू, हम एहन लड़का से शादी नहीं करब अपना बच्चा। जा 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 जा, कोनो चीज के कमी नहीं हेतै सरकार। नहीं, नहीं, नहीं। काका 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 काका, सुना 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 सुना। कहै सा कक्का मार से धक्का, कहलको तो कुटमैती नहीं करबो। आ भुगत भुगत चलू ये सरकार अपने। काका हो ओ काका, बुझाइया इहो लगन में हमरा फेर नहीं बियाह है, फेर नहीं बियाह है ना। ई सब ब्रह्म बाबा के दोष छै। जाइ छियै फेर उपराग देबै ब्रह्म बाबा के। ई लड़का केहन लागल अहाँके? बहुत पसंद, अति पसंद। आहा आहा बौआ, खरा की छ? गोर छुआ, गोर छुआ, आशीर्वाद ला। खुशी रहो, आनंदी रहो, बहुत तरक्की अहाँ करब और सब ठीक छै और खुशी पूर्वक अहाँ तरक्की करैत रहब, यह हमर आशीर्वाद यऽ। अच्छा ठीक छै, आब चलै छी। हाँ, हाँ, चलू, चलू, हाँ, काका, हाँ, चलू, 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 अपने चलू। सब चलू। चलू। और सब ठीके रहतै? ठीक रहलै ने हाँ, लड़का? ठीक रहलै। है ना? हमरा अरे पूरा पूरा पसंद छै। चुनापुर में एहन लड़का कतौ नहीं भेटल। हाँ, हमरो पसंद छै, कोई बात की रे? की कहलिया अखन जे चुलवा के देखलिए गोर लगाइयो मिल गेलै, की बात छै? ए जे घटक तोरा पे आयल छलो, हाँ। उ घटक एकरा पे आबि गेलै। तोरा नहीं पसंद केलकै, ओकरा पसंद कऽ लेलकै। ओ अब हमरा जा दे, चल चल, जा। पूजा कर, पूजा कर। जा जा जा, देखक ब्रह्म बाबा के हम एम्हर उपराग दै लए गेलियै आ एम्हर देखा घटको सेट भऽ गेलै ओतऽ। आँय, कहलियै कि हमरा बियाह लगा दे आ देखक बियाह भऽ गेलै चोलबा के। काल्हि से तऽ जल चढ़ेबे नहि करबै ब्रह्म बाबा के। ए ई वेशभूषा जे रखने छै इहो हटा देबै आ काल्हि से लफुआ वाला एकदम जींस सब पहिर कऽ आ तकर बाद घुमबै, देखक तब केना नहि पटे घटक आबै है हमरा। की बताउ ढोरा बाबू, अहाँ से पहले गोगो सरकार आयल छलखिन। हाँ, हाँ। हुनका एगो लड़का देखेलिए, बड़ चिकन बड़ सुंदर, ओकरा से पसंद भऽ गेलै। हाँ, अब अहाँ एलिए हमरा दरवाजा पे, अब अहाँ के कोना ने हम एगो लड़का से हम खोज के दिखाऊ। हाँ हाँ, अरे मनसुखा। हाँ। अरे हमरा तो जे है एहन लड़का खोज हमरा बचिया के चलते, ताकि हमरा बचिया कोन तरह के दिक्कत नहीं होय। हाँ। कोई दिक्कत नहीं है। अरे चुनापुर में एक से एक लड़का है, कहियो ने केहन लड़का चाहिए यहाँ के? देख ना हमरा जे कोठा वाला घर चाहिए, हाँ। ना बबरी वाला बर चाहिए। हाँ। हैं? हमरा तो चाहिए एहन लड़का जे सबसे अलग होय। छुछुंदर के सर पे ना भाए चमेली, छुछुंदर के सर पे, छुछुंदर के सर पे न भाए चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा ये भोज, कहाँ लऽ के एलहुँ? कहाँ आँय? गंगू आब जे माथा जे है चोट लागल हमरा कपार में। यहाँ के लड़का भेलै ना? इएह लड़का भेलै? हाँ, केहन लागल? ई लड़का तो एकदम जे है हमरा हिसाब से पूरा फिट लागि रहल हन, पूरा फिट हैं, पूरा एकर चाल ढाल पूरा अल्टर तरीका के है। यह लड़का चाहिए हमरा, यह लड़का चाहिए। रे, रे चुनालाल। हाँ, हाँ, छूही ना। हाँ? ए काका, हाँ? ई कौन आदमी है? हाँ? रे तोरा की भऽ गेलौ रे? तू आबै छलै तऽ तू गोर लागै छली सबके आ तोरा की भऽ गेलौ हँ केना तू बात करै हटो छी ना, हम ए काका ए लड़का हाँ हाँ अरे हम रिश्ता लेके आया है बियाह करेगा तुम अरे बियाह उससे करेंगे जो हमको करा कर नकदी दान के दे क्या दहेज लेंगे तकर बाद बियाह करेंगे आप करेक्ट यह ने लड़का चाहिए हमरा यह लड़का चाहिए हाँ यह लड़का चाहिए ए? कि मुंह लागल जवाब जो कर रहा है हमसे यह लड़का चाहिए ए? ई हमरा बचिया के लेल पूरा फिट बैठ रहल ने पूरा फिट हम्म रे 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 क्या हुआ काका तो तू तू पगला तगला गेल हन की काका बहुत हम गोर लगलिए सबके बहुत मान सम्मान के लिए लेकिन एको गो घटक वाला हमरा पसंद करे छल रिजेक्ट मारि दै छल ताहि दुआरे लेकिन एकदम- हम अहाँ के पसंद कऽ लेलहुँ अहाँ जे है सेलेक्ट जे हमरा भऽ गेलियै हम अहाँ के अपना बचिया से शादी करायब आ अहाँ जे कहबै से हम अहाँ के दिअ तैयार छी आउ बैसू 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 रे चुनालाल बैसू चलू अहाँ बचिया से हम तऽ बियाह करब लेकिन 5 लाख रुपया एगो मोटरसाइकिल बुझलियै सरकार अहाँके बजै नहि पड़तै देलहुँ अहाँके 5 लाख रुपैआ एकटा मोटरसाइकिल की अहाँके चारि चक्का हम दिला तैयार छियै चलू 5 भरी सोना दिला तैयार छियै 5 कट्ठा जमीन ओहो रोड साइड में दिया तैयार छियै हाँ आ वएह बगल में चारि गो शीशो के पेड़ छै सेहो अहाँके हम दऽ रहल छी बुझलहुँ यौ। बुझियौ कि रिश्ता फाइनल भऽ गेल यौ सरकार यौ यौ अहाँ पगला गेलियै हन की हैं यौ देखियौ ई एकरा पास तऽ नहि ढंग से अथी खायके उपाय है न ढंग से घर है न कुछ काम धंधा करे है अहाँ एते रुपया दै छियै एहने लड़का हमरा चाही जेकरा खाय के उपाय नहीं छै रहे के जमीन नहीं छै ऐं रात खाय तऽ दिन ला झोंकै आ दिन खाय तऽ रात ला झोंकै एहने लड़का चाही हैं और ये हमारे लेल पूरा फिट बैठ रहा है अब अपना बचिया के शादी इएह लड़का से हम करेबै एहि दुआरे हमरा जतेक रुपैआ पैसा लागि जाए ठीक छै तऽ हमरो मंजूर यऽ मंजूर यऽ एकदम मंजूर छी चलू जब सब बात फाइनल भइए टा गेलै हँ तऽ ई शादी कहिया कऽ रहल छी से फाइनल बात हमरा कहि दिअ अरे अहाँ जहिया चाहू अहाँ आइ कोइ जहिया तैयार चाहू। छी अहाँ? आइ कोइ तैयार छी हाँ यौ आइए चलब तऽ चलू लेकिन एगो बात कोन बात ओ 5 लाख रुपैआ हम आइए लऽ लेब यौ देर कोन बात के शुभ काम में हम जे विलम्ब नहीं करे छियै झट से अपन के जे अकाउंट नंबर दियौ आ पर से अहाँ के जे खाता पैसा हम ट्रांसफर कऽ देब अच्छा लऽ लिअ हमर लऽ लिअ सक्सेस बैंक हाँ? की कहलियै सक्सेस बैंक यौ सक्सेस बैंक नहि होइ छै एक्सेस बैंक होइ छै एक्सेस बैंक अरे एक्सेस बैंक कहियो या सक्सेस बैंक कहियो सब बराबरे छी अहाँ लऽ लिअ अकाउंट नंबर लऽ लिअ कऽ देब हमरा ए फोने पर फोने से ट्रांसफर करब अच्छा अच्छा चलू अखने हम बियाह कइए लेब चल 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 शुभ काम विलम्ब नहि करबाक चाही हाँ चल आओ अखने हम विवाह करबा दै छी अरे बउआ रो किस्मत में लिखल छौ रोड़ा तऽ कहाँ से मिलतौ ब्रेड पकौड़ा हैं आ ओकरा देखी वही जो किस्मत में केहन ओकरा अथी अथी छलै लिखल कोन भगवान के पूजा केलकै जे एते मिल के धन दौलत कहाँ दिन सुने में रहल लड़कियों सुंदर है कन लड़की लड़की तऽ मत पूछ लड़की तऽ ऊ सुंदर एकदम साक्षात परी बुझाय है परी भरि जिंदगी बैसलहुँ हम महीष पर आ से पहली बार आइ गाड़ी में बैसा देलक जेना लागै छल कोई बान्हने है कैस के कोई बान्हने है मन होइ छल कखन हम बाहर भागू जेना महीष नहि खुट्टा तोड़ के बाद भागै लए चाहैया तेनाहिते मन होइ छल कखन हम भागू गाड़ी से बाप रे बाप, एकदम देह तऽ तोड़ फोड़ करे लगल, मन तऽ ओकियाइ लगल। करू तऽ करू की, आ बियाह पहली बार केलहुँ तऽ एना तऽ हमरा पता नहि छल से चारि चक्कामे जा। एहिसँ बढ़िआँ हमर ससुर महीसे पर विदागरी कऽ दैते तऽ ठीक रहिते। ये कहलहुँ की की ओतऽ लोटा राखल है, ओहिमे पानि है, एक गिलास लाउ तऽ कनि हमरा। ठीक छै, दै छी। हाँ, लोटामे का पानि लाउ, एक गिलास लाउ। बुझ, ये टेबुल पर राखल है, अहाँ एतऽ कथी लए हथौड़िया दै छियै? कोनो एतऽ थोड़बे है, टेबुल पर से लाउ ने। ला, बुझ, मरबै ओबै दे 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 देखा ये जा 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 है देखाय देखाय नहि दैया। एना किया हथौड़िया दै छियै? कुछ पुछलहुँ, कहलहुँ देखाय नहि दैया, ई कते है? ये हैया हैया क्या गो उंगली है? 16 दूना 32। बुझाओ, मरबै ई मौगी केहन है? आँय, एक हाथ के पुछलियै से क्या गो है, एहिमे है 5 गो, आ कहे 16 दूनो 32। ई 16 दूनो 32 कतऽ से चलि एलै ये? हाथ पैर के सबटा के जोड़ कऽ 16 दूना 32। बुझ, महा पागल है कन। देखा करू, देखो है, अहाँ सच सच बताओ कि अहाँ देखै छियै कि नहि देखै छियै? आन्हर छियै? माता रानी बचपने में हमरा से हमर आँखि छीन लेलखुन, आँखि छीन लेलखुन, तहिया से हमरा लेल दुनिया अन्हार यऽ, अन्हार यऽ। ई देखक देखक केहन बात। अरे सच सच बताउ ने, अहाँ ठीके में नहि देखै छियै? कसम खा के कहै छी माता रानी, बचपने में हमरा से हमर आँखि छीन लेलखुन, हाँ। तहिया से हमर दुनिया अन्हार यऽ। मरबै। की बात भऽ गेल निमहान जे है अचानक हमरा फोन केलक? आँय निमहान। हाँ हाँ बाबूजी। आओ बारा, की बात है? हैया आबै छियै। की बात है जे एकाएकी फोन केली? चल मोगी चल, तोर बाप एलो हन, चल चल बाप रे। बाबू आलिया, बेटी के सम्हारू, सम्हारू बेटी। इधर छे दा, इधर इधर सम्हारू। हमरा अनरी बेटी नहीं चाहिए हमरा। बाबू अनरी हाँ बेटी दाई। अहाँ के नहीं चाहिए। गोर लगै खुशी छी। रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हैया छौ सामने, हैया छियौ। की बात भेलै गे, की बात भेलै? अरे की बात भेल? बात करे के तऽ हमरा से करू। हमरा ससुर हमरा- जी। हमरा अनहर कहै। ससुर जी, हम अहाँ सब नीक बेटी मांगने चलू, ई अनरी बेटी नहीं। नहि कान दाइ, नहि कान। भगवाने जब तोरा जे है कना बना देलकौ तो ओहिमे हमरा की कहै छै? आन्हर नहि कहतौ, अनरी नहि कहतौ, भेमरी नहि कहतौ, दुनिया तऽ इएह बात हम तोरा कहतौ। ताहि दुआरे तू कन नहि, ओहि दुआरे कन नहि। हट हट, नेमान के समझा दे। देखियो देखियो देखियो, मरबै। हैया छियौ। बाप है हैया। पाछे, आपने भागे है आगे। हाँ बाजू बाजू, की बात? कहलहुँ हम धन संपत्ति सब नहीं मांगने चलो, अहाँ से नीक बेटी मांगने चलो, किया दऽ देलहुँ अनहरी हमरा? अच्छा एक बात पहले बताओ, अहाँ के है कथी से पहले बताओ अहाँ। आँय? अरे भाई, हमरा कथी नहीं, एल्बेस्टर वाला घर हेबे है, हमरा कथी नहीं है। आ कते जे अहाँ के दऽ रहल है से अहाँ के पतो है? आँय? कहियो बाप जन्म सोचने नहीं होबै जे हमरा कोई एते आदमी जे एते हमरा दान दहेज लोक देत। आ अहाँ के एते हम पाइ दऽ रहल छी, आँय, गाड़ी दऽ रहल छी, जमीन दऽ रहल छी, और कथी दू अहाँ के यौ? कथी दू? बात कहै छी यौ, रहै लए अहाँ के घरारी है, खाय लए ठीक से अहाँ के भोजन भेटै है। सुनू हमर बाबूजी अहाँके सही कहै, सुनू ना। ओह कतऽ छै? तू चुपचाप एतऽ खड़ा रह ना। हम जवाब दऽ रहल छियै ने तोरा जे बेसी केलकौ हन ओकर जवाब दऽ रहल छियै ने हम। ठीक है दऽ। कथी है अहाँके, कथी है? पूरा गाँव में नजर खिरा के देख लियौ, जते अहाँके हम देलहुँ हन गाँव में कोई आदमी के देलकै हन? कथी पर देलहुँ हन? दिमाग लगाओ पहिले, कथी पर देलहुँ यौ? हम की जाने गेलहुँ कि अहाँके बेटी अनरी है, अगर जानतो तऽ करबो नहि करतो। इएह चलते केलहुँ हन अपना बेटी के विवाह यहाँ से, बुझली कि नहि, जे हमर बेटी आन्हर छै। तऽ एहिके मतलब हमरा जिंदगी भरि भोगे के है एकरा साथे? तऽ यहाँ के है कथी संपत्ति, कथी है? घर नहीं घरारी आ कहलकै कि के व्यापारी। रो भाई, जे देलहुँ से बहुत बड़का बात है। एकरे यहाँ जे है घर के जे अथी समझ के लक्ष्मी समझ के राखू। अरे भाई, आब हमरा जिंदगी भरि आब एकरे हाँ झेले पड़त। बात करे कोनो हीरो छलियै अहाँ यो? आँय 5 हाथ के मर्द छियै, बड़ बहुत यहाँ रहै 3 हाथ के मर्द छियै। पहिले तऽ एतऽ अहाँके छता जेबै, पढ़ल लिखल छी ने ओतौ छता जेबै, घर घरारी है ने ओतौ छता जेबै, तऽ अहाँके है कथी से लोक देत? लेकिन हम देलहुँ हन तऽ अपना बेटी के कारण, कियाकि हमर बेटी आन्हर छै। बाबू अब तू ओते बात नहीं ने कह इनका, जा, जा, नहीं जा। ने कह ओते बात नहीं दाई, मन में जे इनका शंका है से दूर कऽ देलियै। बाबू। अब आइ दिन के बाद चुप हो जा। दिक्कत तोरा नहीं हैया होतौ। है बाबू अहाँके। कहाँ? हैया या। हैया छौ दाई, हैया छौ। बाबू। नेमान। हाँ। अखनो बात के गौर केलियै ना? अब बुझ गेलियै। किया दान दे जेते देलहुँ अहाँके? बुझ गेलियै। बस हमार बेटी खाली खुश रहे के चाही, बस और कुछ नहीं चाहिए हमरा। ठीक छै, अब की करबै? जकरा मांग में एक बेर सिंदूर भरि दे है मर्द, तऽ आब छोड़लो नहीं जाए है, जिंदगी भर साथ तऽ निभाबे हाँ, पड़तै। यह बात पर रहो, ज्यादा बात बहेला से ठीक बात नहीं है। ठीक है। तो साथ निभावे के तो हाथ पकड़ लो ना। आओ ना, चलो आओ घरे आओ। चल। बाबूजी। हाँ। अब जाए दिया, आशीर्वाद दियो कि खुशी सुहाग रहू रात दुनू बढ़िया आदमी, से हुआ। दुनू आदमी खुशी रहू और नीक आनंदी से जे है अपन घर बसाओ। ठीक छै? ठीक है। चलै छी हम। जा। जा, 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 जा। पहिने से। ये। गेट लागले छलै। उ गेट नहीं है, उ दबाल है, दबाल। आओ गेट हमारे है, आओ आओ धीरे धीरे आओ। जा, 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 जा। हमरा की पता कि कत खदिया है कत ऊंचका है। ऊंचका पर प्यार दियो ना। हाँ, आया, आया, आया। आबू। आबू, धीरे धीरे आबू। हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? अब अहाँ सब जाओ ना, जाओ ना, की करबै? हमर बहू कन्हिए है, अनरिए है, तऽ हमरा लिए सुन्दरे है। जाओ अहाँ सब बात करैया।